नहि महल नहि अटार चाही। नमस्कार, हम मोहन महतो कोइरी। आइसँ 4-5 बरिस पहिले साउन भादोके मध्य राति जतऽ टप टप करैत पानि हमरा बेड पर चुबैत काल आओर भरि राति मनमे अनेको प्रश्नके उपजबैत जे एकटा किसान शीर्षकमे हम एकटा रैप लिखने रही, ओ rap finally Mithila series YouTube चैनलपर रिलीज भऽ गेल छै। अपने सब एक बेर भोटसँ पहिने, ककरो भोट देबऽसँ पहिने, ककरो भोट देबऽके लेल सोचऽसँ पहिने एक बेर ओ वीडियो जरूर देखब आ ओ कथा कतेक हमरा अहाँके समाजके यथार्थताके वर्णन कयने छै, चित्रण कयने छै, से एक बेर महसूस करब। ओना काल्हि ई गीत रिलीज भेलै, हमर लिखल गीत, हमर लिखल स्टोरी, मुदा हम ही ओ गीत देखऽ लेल रिलीज भेलाके 2-3 घण्टाके बाद झूठ बोलि कऽ टॉयलेटमे जा कऽ तकरा बाद देखऽ पड़लै। आब हम एहिसँ बेसीमे की कहू, है ने? बस ओ गीतके एक बेर देख कऽ अपने सब साथ सहयोग सेहो देब से आग्रह सेहो छै आ भोट देबऽ काल एक बेर सोचब सेहो हमरा अहाँके देशके बारेमे, तकर बाद अहाँके जकरा विश्वास होइ छै हुनका भोट दिअ। धन्यवाद।